हाउस वाइफके हे दृष्टिसँ देखैके प्रमुख कारण जे बरके जेबीसँ रुपैआ चोरेनाइ। तऽ हमरा एगोटा बहुत प्रेमसँ पुछलथि, दीदी अहूँ बरके जेबीसँ रुपैआ चोरबै छियै? हम कहलियै ना, हम ई काज नहि करै छी। तऽ कहलथि तखन फेर किछु जे अहाँके अपन पर्सनल खर्चा होइए से? हम कहलियै ई बात तऽ सही अइ, लोकके सबके अपन पर्सनल खर्चा छै जे लोकके नहि पसन्द होइ छै जे ई हम खर्चा सब खर्चा बजबे करी। तऽ हम करै की छी, तऽ हमरा घरमे जेना अहाँके अखबार अबैए तऽ ओकर रुपैआ हमर पतिदेव दै छथिन, आ जखन ओकरा रद्दीमे बेचलहुँ तऽ रुपैआ हमर भऽ गेल। जेना गैस सिलिण्डर लेल जाइए तऽ अहाँके कखनो 920-30 दाम रहल तऽ 1000 देलथि, ओहिमे जे बचल से हमर भऽ जाइए। जेना ग्रोसरीके सामान अबैए तऽ 2200-23 के सामान रहल, 2500 रुपैआ देलथि। मतलब 1.5-2 सब छोटे छोटे हम हाथ मारै छियै जाहिपर हुनको नजरि नहि जाइ छनि, हुनको अपन नहि बुझाइ छनि जे हँ एते कतऽ गेल नहि गेल, अपन बजट पर कोनो असर नहि पड़ै छनि। तऽ हम तऽ अहिना अपन काज निकालि लै छी। महीनामे 5-7 टा काजमे जेना निकलि गेल तऽ सालमे अहाँके 12,000 1000 महीना भेल तऽ 12,000 रुपैआ भऽ गेल। ओहिसँ बेसी पर्सनल हम की करबै, आओर खर्चा जे होइ छै से तऽ बीच ठाम हेबे करै छै। आओर अगर जे भी केओ निकालै छथिन तऽ ओहिमे पुरुषके गलती दै छियनि, कियाकि जखन ककरो जरूरत नहि पूरा होइ छै तखने से केओ बच्चा या महिला केओ ओ काज करै छथिन। हमरा हिसाबसँ ई काज ठीक नहि भेलै, कियाकि अहाँके बच्चा पर गलत असर पड़त। ताहि दुआरे हमरा ई कतहुसँ पसन्द नहि अछि। तऽ हम